कला संस्कृति संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना सुनू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना सुनू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़ जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। विगत के सरकार कर नहीं सकल काम सब अपने कहने प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई कहब। सिंधुली में महिला तथा बाल बालिका सब हराए के क्रम बढ़ल। पार्टी विभाजन संबंध में कोनो अभिव्यक्ति नहीं देने गजुरेलक दावी। गुटबंदी त्याग कहने एमाले शीर्ष नेता सभक घोषणा। हमरा मर के डरने अन्ना हजारे के कहब। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई 3 वर्ष से अवरुद्ध भेल शांति प्रक्रिया के गति अगाडि बढ़नाई इस सरकारक महत्वपूर्ण उपलब्धि भेल दावी करने अछि। गोरखा निर्वाचन क्षेत्र नंबर 2 से संविधान सभाक निर्वाचन में विजयी भेल प्रत्येक महीना गोरखा आवा के कार्यक्रम के 4700 बेर जिला आयल भट्टराई विगत के सरकार करल नहीं सकल काम सब अपने कहने बतौलन। वो संविधान निर्माण क के छोड़बाक प्रतिबद्धता अनुसार सरकार अगाडि बढ़ रहल बतबैत ओहि के लेल अपने लागि चुकल बतौलन। बड़का पार्टी भेल नाता सँ किछु विषय सब में मतभेद देखल गेला बादो कोनो भी हालत में पार्टी फूटत नहीं फूटत दावी करैत प्रधानमंत्री भट्टराई प्रतिपक्ष में रहल दल सब यह सरकार में सहभागी हैत आ यह सरकार राष्ट्रीय सहमति के सरकार के रूप लेत दावी केलनि। महोत्तरी के रामनगर में रहल एवरेस्ट चीनी उद्योग आई से ऊख क्रॉसिंग शुरू केलक अछि। उद्योगक कर्मचारी परशुराम खनालक अनुसार उद्योग में महोत्तरी, धनुषा, सिरहा, सर्लाही, सप्तरी, रोहतट, बारा, पर्सा लगायतक जिला से ऊख लाओल गेल अछि। विगत वर्ष में 31 लाख क्विंटल ऊख क्रॉसिंग केने उद्योग एहि वर्ष 46 लाख क्विंटल ऊख क्रॉसिंग करय के लक्ष्य रखने ऊख प्रबंधक जुगल किशोर चौरसिया जानकारी देलनि। लंबा समयक बाद किसान आ चीनी उद्योगी बीच ऊख के मोल में सहमति जुटला बाद उद्योग संचालन में आयल अछि। एहि वर्ष ऊख किसान प्रति क्विंटल 411 पाओत। पछिला समय में सिंधुली में महिला तथा बाल बालिका सब हराई का क्रम बढ़ल अछि। जिला प्रहरी कार्यालय सिंधुली के अनुसार विगत 3 वर्ष में महिला बाल बालिका हराई के संख्या 188 पहुंचल अछि, जाहि में से 59 गोटे के हाल धरि भेटल जिला प्रहरी कार्यालय सिंधुली के प्रहरी निरीक्षक गोविंदपुरी जानकारी देलनि। हराय वाला महिला सब प्राय घरेलू हिंसा में पड़ल महिला आ बाल बालिका के लेल उमेर नहीं पुगल महिला सब रहल अछि। हिंसा के कारण घर झगड़ा भेला बादो महिला सब घर छोड़ने सिंधुली प्रहरी जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादीक सचिव सीपी गजुरेल पार्टी विभाजन संबंध में कोनो प्रकारक अभिव्यक्ति नहीं देने दावा करने अछि। अध्यक्ष प्रचण्ड आ उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई तर्फ लक्षित करैत पार्टी के क्रांतिकारी धार छोड़निहार सब पार्टी से अलग भ चुकल गजुरेल उल्लेख करने अछि। एकीकृत नेकपा माओवादी धनुषा द्वारा आइ जनकपुर में आयोजित पार्टी प्रवेश कार्यक्रम के संबोधित करैत गजुरेल ई बात बतौने अछि। अध्यक्ष प्रचण्ड आ प्रधानमंत्री भट्टराई पार्टी के लाइन आ विचार छोड़ि चुकल गजुरेल आरोप लगौने अछि। जनयुद्ध में आधारित विद्रोह करैत रहल पार्टी के एजेंडा परित्याग क पार्टी नेतृत्व आत्मसमर्पण क देने गजुरेल बतौने अछि। जनविद्रोह से प्राप्त उपलब्धि के नेतृत्व संरक्षण नहीं क सकल कहैत करैत एहि उपलब्धि के रक्षा करबा लेल एखन माओवादी भीतर संघर्ष चलि रहल अछि गजुरेलक कहब छलनि। प्रधानमंत्री भट्टराईक वर्तमान सरकार पूर्ण असफल भऽ चुकल दावा करैत एखनुका सरकार भ्रष्टाचारक नमूना अछि गजुरेल आरोप समेत लगलनि। विगत किछु दिन पहिने भारत भ्रमण के क्रम में प्रधानमंत्री भट्टराई द्वारा कयल गेल बीपा समझौता कोनो हालत में कार्यान्वयन नहि हैतक हुनक कहब छलनि। कार्यक्रम में विभिन्न पार्टी के नेता एवं कार्यकर्ता सब पार्टी परित्याग क एकीकृत नेकपा माओवादी में प्रवेश कयने छलथि। नेकपा एमाले के शीर्ष नेता सब गुटगत राजनीति त्याग केने घोषणा केने अछि। आई पार्टी मुख्यालय बल्खु में आयोजित कार्यक्रम में पार्टी शुद्धिकरण तथा जन परिचालन अभियान के घोषणा करैत अध्यक्ष झलनाथ खनाल, माधव कुमार नेपाल लगायतक नेता सब आप पार्टी के एकीकृत बनाब के प्रतिबद्धता जनौने अछि। अध्यक्ष झलनाथ खनाल विगत के कमी कमजोरी के सच्या क एकीकृत होब के विकल्प नहि भेल बतौलनि। एमाले पार्टी कोना नेता के रचना नहि भेल आ कोनो नेता एकर रचना नहि केने कहैत ओ सब सामूहिक रूप में बल से अगाडि बढ़ पड़त बतौने अछि। नेतृत्व तह में गुटबंदी भेला से कार्यकर्ता में सेहो गुट देखल गेल कहैत वो आब सब नेता सब एक हो पड़बाक बतौलनि। राज्य पुनर्संरचना आयोग में प्रतिनिधित्व के मांग करैत संघीय लिम्बुबान राज्य परिषद स्यांगजुहांग फालुआंग समूहक आह्वान केने पूर्वांचल बंद आइ फिर्ता भेल अछि। शांति मंत्री सत्या पहाड़ी आंदोलन स्थगित क वार्ता में आब औपचारिक पत्र लिखला बाद परिषद आंदोलन स्थगन केने अछि। परिषदक अध्यक्ष पालुंगवा सरकार वार्ता से मांग पूरा कर के आश्वासन दिला बाद जारी बंद फिर्ता ल आंदोलन स्थगन केने जानकारी दिलनि। जनता के दैनिक जीवन कष्टकर होबय लगला स आंदोलन स्थगित कर पड़ल अछि। ओ कहलनि जे वार्ता के समय में विषय में निर्णय होबय नहि सकल अछि। शांति मंत्री पहाड़ी के समय अभावक कारण सरकार लिम्बू बानक वार्ता शुक्र दिन परसू हैत शांति मंत्रालय जनौलक अछि। 4 दिन से बंदक कारण अरुण पूर्व के 9 जिला जनजीवन प्रभावित भेल छल। जनकपुर नगरपालिका संबंध राजनीतिक संयंत्र कार्यालय के विभिन्न शाखा सब में केने तालाबंदी जारी रखने अछि। विगत एक सप्ताह से धारणा दऽ रहल संयंत्र के मांग प्रति संबंधित निकाय उत्सुकता नहि देखौने कहैत कड़ा रूप में प्रस्तुत होइत मोर्चा कार्यालय प्रमुख आ लेखा शाखा में तालाबंदी केने अछि। एकल कार्यकारी अधिकृत लाभ के कार्यालय सहयोगी सब प्रमुख के कर्मचारी सबके समय में आब के आ कार्यालय समय में कार्यालय में रह के काम कज आ काम करब सहित के विभिन्न 10 सूत्रीय मांग रखैत आंदोलन में उतरल संयंत्र के दावा रहल अछि। नेपाल भ्रमण में रहल अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष आईएमएफ के उच्च स्तरीय मंत्री प्रतिनिधि मंडल अर्थमंत्री वर्षमान पुनसंग आई भेंटवार्ता कयलक अछि। अर्थ मंत्रालय में भेल भेंट में आईएमएफ प्रतिनिधि मंडल नेपालक आर्थिक सूचक सकारात्मक रहल बतौलनि। ओ सब नेपाल एखन लेने आर्थिक वृद्धि के लक्ष्य हासिल करब पौने बतौलक अछि। नेपालक मुद्रा स्फीति दर बेसी नहि भेल पौने नेपाल में बैंक सबके जनता के विश्वास बढ़ैत गेल पाओल गेल बतबैत प्रतिनिधि मंडल भारत संग नेपाल दोहरा कर संबंधी केने समझौता के सराहना कयलनि। साथे वो सब नेपाल के बैंक सब संग भेल निक्षेप कर्जा प्रवाह होब के, चालू खर्च नियंत्रण कर के, पूंजी खर्च वृद्धि कर के, राजस्व प्रशासन में सुधार कर के सुझाव सेहो दिलनि। जवाब में अर्थमंत्री पुन नेपालक मुख्य प्राथमिकता शांति आ संविधान निष्कर्ष में पहुंच लगला स आपकी प्राथमिकता आर्थिक समृद्धि के भेल जानकारी करौलनि। वो ई वर्ष तोकल गेल आर्थिक वृद्धि दर हासिल कर के मुद्रा स्फीति दर एकल अंक में कायम राख के प्रतिबद्धता जनौलनि। अर्थमंत्री बैंकिंग क्षेत्र में तरलता बढ़ल आ ओहि के उत्पादन मुल्क क्षेत्र में लगानी करब बैंक सबके प्रोत्साहन करल जानकारी करौलनि। पूर्व ऊर्जा मंत्री गोकर्ण विष्ट एखुन के विद्युत प्रणाली के सुधार क लोड सेटिंग कम कैल जा सकैया दावी कयने अछि। बैंक सहितक वित्तीय संस्था उद्योग सब संचालन कर रहल उपकरण सबके परिचालन कर सकत त 150 मेगावाट विद्युत तत्काल बढ़ के संभावना रहल दावी करैत आ रिपोर्टर्स क्लब में वो एखन भेल में 10% चुहावट मात्र नियंत्रण भ सकत 75 मेगावाट धरि विद्युत बढ़ सक के तर्क देलनि। बिष्ट हाल रहल विद्युत गृह के मरम्मत आ सुधार करत तैयो किछु लोड सेटिंग घटाओल जा सकैया दावी करैत कहलनि जे 1.2 मेगावाट विद्युत उत्पादन करवला गंडक के सामान्य मरम्मत कयला सँ हमरे पाला में 5 मेगावाट उत्पादन कयल गेल आ एखनो मरम्मत करत त ओहि सँ 15 मेगावाट विद्युत उत्पादन हैत। अहिना मध्य मर्स्याङ्दी कुलेखानी आ मध्य मर्स्याङ्दी सहितक किछु आयोजना में जमा भेल बाउल निकालल जाय त किछु मात्रा में और विद्युत उत्पादन होब सकत। बिष्ट विद्युत प्राधिकरण के नियंत्रण में रहल 1 मेगावाट से कम क्षमताक 26टा विद्युत आयोजना निजी क्षेत्र के भाड़ा में दैतो किछु विद्युत बढ़ के विश्वास करते बकियौता असूल करितो उपभोग में कमी आयला सँ लोड सेटिंग घटाब सक के सहयोग तर्क देलनि। वो एखन सरकार लोड सेटिंग के अंत्य कर के उपाय में नया डीजल प्लांट लाबऽ के कहि बनौने योजना देश आ जनता के लेल बोझ रहल दावी करैत अपन कार्यकाल में सेहो पैघ टीम प्लांट खरीद के लेल प्रस्ताव कयने मुदा अपने अस्वीकार कयने बतौलनि। वो प्लांट खरीद योजना में कमीशन के खेल भेल आशंका सेहो व्यक्त कयलनि। वो कहलनि जे डीजल प्लांट नेपालक लेल उपयोगी नहि हैत, नेपाली जनता महसूल तिर नहि सकत आ ओ बोझ भ जायत। भारत सँ विद्युत लाबऽ के बात स्वागत योग्य अछि। बांके में आई भिनसर अज्ञात समूह सॉकेट बम विस्फोट करौलक अछि। बांके के खजुरा वार्ड नंबर 1 रहनिहार स्थानीय शिव भंडारी के घर में आई भिनसर करीब 4:45 बजे एक अज्ञात समूह सॉकेट बम विस्फोट करौने पुलिस जनौलक अछि। बम भंडारी के घर के लक्षित क क विस्फोट कराओल गेल छल। भंडारी के घर के मूल गेट में कराओल गेल बम विस्फोट सँ घरक केवाड़ में क्षति पहुंचल अछि। बम के आ किया विस्फोट करौने बारे में अनुसंधान भ रहल पुलिस जानकारी देलक अछि। भ्रष्टाचार के खिलाफ लड़ रहल समाजसेवी अन्ना हजारे आइ कहलनि जे हुनका मरऽ के डर नहि छनि आ ओ अंत तक मजबूत लोकपाल के लेल लड़ैत रहता। दिल्ली के जंगापुर में बैसार से पहिने जान के खतरा के विषय में पूछल गेल प्रश्नक जवाब में ओ कहलनि जे हमरा मरऽ से डर नहि अछि। भगत सिंह सेहो कहियो सुरक्षा नहि लेने रहैत। गोप्य स्रोतक अनुसार अन्ना हजारे के जान के खतरा रहल बताओल गेल अछि आ अन्ना के एड्स सँ प्रभावित सुई भोकल जा सकैया। ई सुई भीड़ भाड़ वाला ठाम में भोकल जाय सक के अनुमान कयल गेल अछि। हजारे एहि के बाद तृणमूल कांग्रेस प्रमुख ममता बनर्जी सँ अनुरोध कयलनि जे कि वो लोकपाल के विषय में यूपीए सरकार पर ओहने दबाव बनावे जेहन वो एफडीआई के विषय पर बनौने छलथि। आब तापक्रम। एखन जनकपुरक तापक्रम 18 डिग्री सेल्सियस अछि। अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। विगत के सरकार कर नहीं सकल काम सब अपने कहने प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई कहब सिंधुली में महिला तथा बाल बालिका सब हेराई के क्रम बढ़ल। पार्टी विभाजन संबंध में कोनो अभिव्यक्ति नहीं देने गजुरेला का दावी। गुटबंदी त्याग कहने एमाले शीर्ष नेता सभक घोषणा। हमरा मर के डरने अन्ना हजारे के कहब। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होतै। सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।